कहि देलियै कि अहाँ जल्दी आयब, लेकिन अखन तक एलखिन। वो गाड़ी घोड़ा आबै छै, लेकिन पता नहि ही किया नहि आबै छै। एते देर कथी लए? फोन करै छियै, फोन करै छियै तऽ फोन काटि दै छै। अरे कम से कम फोन तऽ उठा के जवाब दऽ दितै। की बात, बहुत गुस्सा में छी? गुस्सा में केना नहीं रहू, 1 घंटा से हम अतऽ इंतजार करै छियै, अहाँ कखनी एली हन? ए सॉरी, इश्क मोहब्बत में अगर इंतजार नहीं करऽ पड़े तो फिर मजा केना एतै? जतेक इंतजार करबै, जतेक इंतजार करबै आ ओहिके बाद जे ओहि मिलऽ वाला व्यक्ति से मिलबै तऽ आओर ज्यादा आनंद अबै छै। अच्छा, पता है अहाँके कते बेसब्री से इंतजार रहैया कि कखनी ओ पल एतै जे कि अहाँ से मिलू, और जब ओ पल अबै छै तब अहाँ इंतजार करबै छी। लेकिन खैर कोई बात नहीं, इंतजार के बाद भी मिलऽ के समय तऽ एलै, अहाँ से कम अहाँके कम से कम जी भरि के देखऽ के समय तऽ एलै। अरे वाह, हे गे सालो नहीं लगलो भुला गेला गे सतबरती सनम, हे गे सालो नहीं लगलो भुला गेला गे सतभतरी सनम, आ वादा कसम सब भुला गेला गे सतभतरी सनम। सात सात गो जकरा भतार रहते यार रहते, हाँ, से तो ओनाहिते बिसरते ना। मैं इसका खून कर दूंगा, देखो अरे गुस्सा दिला खून रहे हो करना तुम। तो हम कर देंगे। हैं? अरे यार जब जानते नहीं है, तुम नहीं जानते हो तो साला काहे बोल रहा है? इसको कौन है? थप्पड़ मार के भगा तेरे को। पगला कहीं का। अगर चाहे छियै कि ओतऽ मारि नहि खो तऽ चुपचाप निकलि जो। तू तो चाहे छी मरवा दिए एकरा ताकि हमर रास्ता क्लियर रहे। हाँ, रास्ता क्लियर रहे, इएह दुआरे तो तू एतऽ आबि के आ गुल खिला रहल छै। हाँ, सुनसान जगह में आबि के गुल खिलबै में नीक लागै छौ? हाँ। बहुत नीक। अच्छा। बहुत। अरे आओ डार्लिंग, इससे क्या बकवास करती हो, साइड में हम लोग बैठते हैं, आओ आओ हम लोग बैठते हैं। हमरा तऽ किछु समझ नहि आबि रहल यऽ की भेल कि आखिर ओ बेर बेर अहाँके उल्टा पुल्टा ओ बात किया कहि रहल यऽ? अरे सुनू हमर बात, अहाँ फेर ओकर बात के दिमाग पर लड़ रहल छी, दिल पर लड़ रहल छी किया? दिल पर केना लेलू? हैं, एक अनजान आदमी अहाँके उल्टा पुल्टा कहि रहल यऽ, ओनाहिते तऽ नहि कहि रहल छै, जरूर कोनो बात छै ताहि दुआरे कहि रहल छै। हैं, ने हम जे ओकरा चिन्है छियै, अहाँ कहै छियै ने हम ओकरा जनै छियै, तऽ फेर उल्टा सीधा बात केना कहि देतै? हैं, एते आदमी तऽ मिललै कहाँ कोइ किछु बजलै, लेकिन खास कऽ इएह आदमी अहाँके किया बेर बेर निशाना बना रहल यऽ, उल्टा पुल्टा कहि रहल यऽ? देखू, हम ओकरा जाने पहचाने नहि छियै, पर पता नहि किया अड़बड़ अड़बड़ बजै छै। ओकरा हम जरा सा भी नहि जानै छियै, कनिको नहि। पता नहि जहाँ से जहाँ से अहाँ बकि रहल है, लेकिन अहाँके ओकर बात पे बिल्कुल ध्यान नहि दैके। अरे ध्यान केना नहि दिए, केना नहि दिए? हमरा सामने में अहाँके उल्टा पुल्टा बजतै और हम देखैत रहबै? हूँ, ओनाहिते कोइ केकरो बारेमे उल्टा पुल्टा नहि बजै छै जब तक कि ओकरा चिन्है जानैत नहि होइ। देखो, अपना दोनों एक दूसरे से प्रेम करे छी और अहाँ के हमरा बात पे विश्वास नहीं है? नहीं हमरा बात पे विश्वास, ओकरा पे विश्वास होइया? अरे विश्वास अगर नहीं रहते अहाँ पर में तऽ अहाँ से एते प्रेम नहीं करैत रहितहुँ। अहाँके पता छै ने कि जतऽ विश्वास रहै छै ततै लोकके प्रेम रहै छै। विश्वास लेकिन नहि जेनाइ किया हमरा मनमे उल्टा पुल्टा ख्याल आबि रहल यऽ जखन से ओकर बात सुनलहुँ हन तखन से डगमगा गेल विश्वास अहाँके? हाँ? जखन लोक उल्टा पुल्टा बात सुनै छै तखन केकरो भी शक होइ छै, जेकि हमरा भऽ रहल यऽ। अहाँ ओकर बात पे ध्यान नहीं दू, अहाँ हमरा पे विश्वास करू। अहाँके तऽ पता यऽ ना कि हम अहाँ से कते प्रेम करै छी। आ हम अहाँ से एते प्रेम करै छी, भला अहाँके धोखा दैके बारेमे कखनो हम सोचियो नहि सकै छी, तब अहाँ ऐसे बोलि रहल छी कि हमरा बात पे विश्वास नहीं है। हाँ हाँ, खूब सिखा पढ़ा दी, जो जो खूब सिखा पढ़ा दी गे गे, तखने तक तोरा पास हो कौन, जब तक तोरा बारे में कोनो सच्चाई नहीं पता छै बेचारा के, तें तोरा पास हो छौ। हाँ, आ जाहि दिन सच्चाई पता चल जेतै ना तै दिन नहीं धक्का मार के भागि गेल तो फिर हमरा कहिया। हटो तो, भाई, कौन से सच्चाई की बात कर रहा है? किस सच्चाई की बात कर रहा है? मार दूंगा मैं यहीं पर। ए! ए, काहे तू पीछे पड़ा हुआ रे? जब तू जानता पहचानता नहीं है तो क्यों पीछे पड़ा हुआ? अरे कहता है कालर छोड़, छोड़। कालर छोड़। मार अब देंगे छोट यहीं पर। इंसान के मारबे अहाँ के एखन को शोभा दे। छोड़ियो एकर बात पर में, छोड़ियो एकरा पागल जकाँ बड़बड़ाइ। चल। ये तब से हमरा उल्टा मारे ला पुल्टा चाहिए। उल्टा पुल्टा बोल हमरा रहा है, मारे ला तब से चाहिए। पाछे लगा हुआ है ये। देर हो चल अहाँ के ऑफिस जाके। चलो अहाँ जाओ, ऑफिस उसको जाओ। बोल देना कि जो हट के रहे मेरे से, ए, नहीं तो तोरा से हम हट के रहबो, तोरा कह दै छियो तू ओकरा से डार्लिंग, हट के रहल कर सुनो। जा। हाँ। ये पागल है, इसे मुंह मत लगाओ। चलो हम लोग चलते हैं यहाँ से कहीं और अरे चलते हैं। नहीं, अहाँ ऑफिस निकल जाना, देर भऽ रहल छल ना, हम घर चलि जेबै। जाओ, काल्हि मिलै छी। तुम अकेले रहोगी और फिर ये तुम्हें परेशान करेगा? ना ना, हम एकर मुंह किया लगबै, हम घर चलि जेबै। अहाँ जाओ तऽ, अहाँके देर भऽ रहल यऽ, जाओ। ए गे भेजला से आओ ओ मुँह शुक्र करो कि ये बचा ली तुमको। हमरा की बचा? दूसरे दिन टकराना नहीं। ए डार्लिंग घर जाओ बाबू, घर जाओ, घर बाबू। ओके डार्लिंग, बाय। खूब बाय। कॉले बाबू सोना। बाय। बाबू सोना कॉले। साला नहीं तो भागल हन, भागल। तू केहन भऽ गेला गे? ये केहन भऽ गेला? एते दिल के कठोर केना बनि गेला तू एकाएक? हमरा ना तो तोरा से मुँहे नहीं लगे के हाँ। अरे तोरा सन के बेजतिया इंसान हमरा पहली बार अपन जीवन में देख रहल छी। अते गिरल अते घटिया इंसान जेकि जकरा पूछे ने ओ पाउछ लगल जा। तोरा तो हम शकल देखनाइ पसंद नहीं करे छियो, लेकिन हमरा सामने बेरी बेरी अपन शकल लऽ के सारा हुआ शकल लऽ के कैला आबि जाइ छियो? तोहर शकल तऽ हमहूँ नहि देखै लए चाहै छी, लेकिन की कहै छै, जब रिश्ता जुड़ि जाइ छै ओहि रिश्ता के हम चाहै छी बरकरार राखी। रिश्ता? कोन रिश्ता? कोन रिश्ता? कथी के रिश्ता? केकरा नहि कहाँ के रिश्ता? हाँ, कहाँ के रिश्ता? कौन रिश्ता के बात करे छी तू? ओ देख, जे भी बात हुई बीती हुई है ओहि सारा बात के भूल कऽ अपन जिंदगी में हम आगे बढ़ गेल छी। ताहि दुआरे भला इएह में छौ कि हमर पीछा करना है तू छोड़ दे। अगर बुआ पीछा के ले तो बुरा हाल होतो तोहर खुद, फिर हमरा कुछ नहीं अच्छा। कहिए। केना हम तोहर पीछा केना छोड़ दियो, केना छोड़ दियो? तू दुनिया के बेवकूफ बना सकै छी सूट सलवार पहिर के, कुमार के नाटक कऽ कऽ दुनिया के तू ठकि सकै छी, लेकिन हमरा नहि, हमरा नहि ठकि सकै छै। अरे हमरा तऽ अखनो ओ दिन याद यऽ कि बियाह कऽ के जब बलोरो में बैठ के आबै छलहुँ, तोरा हम देखै छलियौ आ तू हमरा देखै छली। अब उ सब दिन हमरा याद नहीं करे के या, जे बीत गेलै से बीत गेलै, नहीं अब उ दिन रहलै नहीं उ समय रहलै। हाँ। जर जोरू और जमीन, ई तीन गो चीज इंसान कखनो नहीं बिसरै छै, आ तू केना बिसरि गेला? हाँ, देखू। दिमाग खराब कऽ के छोड़ि सुनि देली। लिअ एक बात, एक बात हमर सुनि लिअ। कहलहुँ केकरा ने स्याबो में झगड़ा होइ छै, केकरा ने लड़ाई होइ छै, लेकिन एते मतभेद केनाइ ई ठीक बात नहि छै। हम तऽ कहै छी सब बातके बिसरि जाउ, जेना हम बिसरि गेल छी। आ चलू, हम अहाँके अखनो अपनाबै लए चाहै छी, अखनो हम अहाँके अपना घर लऽ जाइ लए चाहै छी। चलू अपना घर। पर हम ओहि घरमे कखनो नहि जेबै, कखनो नहि। ओ घर हमर नहि तोहर छौ, तो अपना घरमे तू खुश रह। ओहि घरमे तऽ हमरा एहि जन्ममे जेबाके नहि यऽ, जेबाके नहि। जो जो सनम अब नहीं छौ गम, नहीं अखिया कनतौ नो रोसा, तू कतबो लभरबा पटबही गे, ऊ धोखा करतौ तोरो सा, तू कतबो लभरबा पटबही गे, ऊ धोखा करतौ तोरो सा। ये केतबो तू लभर पटा ले, लेकिन बाद में जाके हमरे आसरा है तो हमरे। हाँ, जै दिन ओहि लभरबा के पूरा सच्चाई पता चलतौ, ओहि दिन तोरा लभरबा छोड़ देतौ, धक्का मारि देतौ। हाँ, बाद में जाके तू हमरे प्यार पर गिरबीही। हाँ, ई दिन हमर कहियो न अयतै कि हम जाकऽ और तोरा प्यार पर में गिरियो। भले मरि किया नहीं जी, लेकिन तोरा प्यार पर नहीं गिरबौ कखनो नहीं, आ न तोरा जिंदगी में कभी आ सकै छौ। पीछा छोड़। तऽ ठीक छै, तोरा ई अपना आप पर एते गुमान छौ तऽ हमरो आप पर बहुते गुमान है गे, लेकिन एक बार जाइ छौ तोरा माय से पूछ के देखै छियौ की कहै छौ, तब जाके हमहूँ आगे कोनो फैसला लेबै। हे भगवान, एते राज माज के अपन बेटी के बियाह शादी कैली कि हमर बेटी अपना सासुर में रसत बसत, आ हम की जाने गेलिए कि हमर बेटी नैहरे में दिन काटतै। आय ई सबटा गलती पहुनमा के है। इहे बोंगक पोता हमरा बेटी के नहीं रखेला चाहे है, ओहे टेंशन से हमर बेटी घर सुंदर त नैहरा में बेटी बैसल ये आ यरवा भतरवा पटेने ये आ ओकरा साथे एकदम घूमे फिरे हाय, ये आ सोए अहाँ ई की बाजि रहल छी आय अरे हमरा बेटी पर इल्जाम लगाबै छियै अहाँ कौन सा धोल धाल मसूर के दाल छी आय चुप। एनी टाइम हमर बेटी गलत नहीं है गलती अहू के है अरे मानै छियै गलती हमरो में छै हाँ लेकिन हिनको बेटी में नहीं गलती छै हाँ कथी हमरा बेटी देखथिन में में अरे ये अरे क्या बस हाथ के बात करू बस के बात करू कथी हमरा बेटी में गलती है अरे ये क्या हाथे ताली नहीं बजै छै दुनू हाथे ताली बजै छै जेनाहिते दुनू हाथे ताली बजै छै तेनाहिते दुनू में गलती रहै छै अहाँ तब जे जा कऽ हमरा होइ छै। बेटी से नीक जकाँ केकरा बात विचार करबै तऽ हमर बेटी किया नैहरा में रहतै केकरा श्याम बाबू में नहीं झगड़ा लड़ाई होइ छै आ, ई की ई केना कि श्याम के त्याग देलहुँ नैहरा में बैसल छी छड़ा मर्दाबा पटियने छी आ ओकरा साथे घुमै छी। देखू आ, फालतू बात बाजब तऽ जुबान के घींच लेब एनी टाइम हमर बेटी चिंता में रहल है चिंता में केना रहते हिनकर बेटी केहन चिकन तऽ हाँ ई करै छै लभरवा आरके साथे चिंता में तऽ ई छथिन आ हम छियै हाँ देखियौ अहाँ के घर में हमरा नहीं रहे के है रहते हमर बेटी अब हमर बेटिए फैसला करते कि उ रहत कि नहीं रहत देखियो वकील साहब हमरा ओहि मर्दबा के साथ नहीं रहबा के या ताहि दुआरे हमरा जल्द से जल्द तलाक चाहिए ओकरा से ये क्या बोल रहे हैं सहिए कहै छी पहले वही घोड़ वाला से तालमेल कर लीजिए तुरंत तलाक नहीं होता है अरे हमरा ताल मेल ओकरा साथे छैये नहीं हमरा नहीं रहे के है ओकरा साथे तो ओकरा साथे में क्या खूबी हो गया आपको क्या दिक्कत हो गया अरे हम तंग आबि गेल छी हमरा ओकरा से कनिको पटरी खेबे नहीं करे बिल्कुल मैचे नहीं छै अलग छै तब जथा पटरी नहीं खाए जब मेल नहीं रहे एक दूसरे से ओतऽ से दूर हट जाए नहीं भलाई छै देखिए मैडम अब समझने के कोशिश करिए ऊपर से आदेश है पहले मिलान कर लीजिए इसमें आ एक बाद पैर उठा लीजिएगा इस सबके लाइन में तो क्या हो जाए देखू हमरा कुछ समझे के जरूरत नहीं छै हम सारा बात समझ चुकल छियै सोच लेने छियै ताहि दुआरे और हमरा आगे नहीं ओकरा समझ दे के आगे कुछ नहीं सोचे के हमें हमरा घर में जाही के नहीं हाँ तो हम नून तेल किया लगा के रखू अहाँ तो ला के रहो कि नहीं कहिया से कह रहल छी दिवस पेपर तैयार करवलियै देखिए और हम नीक बात कहते हैं एका एक चाहते हैं हम तलाक लेके अतरे हो जाए फुटकारा अहाँ रे कने तलाक पेपर हम रेडी करवा के रखन करलियै से सब चीज रेडी है रखे हैं तो वकील साहब जल्दी से हमरा तलाक पेपर दिअ ठीक है देखिए आपके लेके सब चीज तैयार करके रखे हैं तलाक वाला पेपर आ घर वाला से साइन करवाने पड़ेगा बस एहि तलाक पेपर पर ओकर और हमर साइन चाहिए हाँ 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 तकर बाद कहानी खत्म हाँ तकर बाद कहानी खत्म क्या होगा क्या गो डेट अरे जे होते से बाद में देखल जेतै फिलहाल एहि पर हमरा ओकर साइन चाहिए हाँ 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 ठीक छै ओकरा से साइन करवा कऽ हाँ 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 हम लऽ कऽ आबै छी किया ठीक है ठीक है ठीक है बहुत बहुत धन्यवाद हेलो जोकिंदर बाबू यौ यौ तारीख या यौ एबै कि नहि एबै आ तारीख टूटत अहाँके आ तब अहाँके लागत अथी आ कहबै बादमे हमरा तऽ कहि देबै अहाँ तारीखे नहि करै छी आ पाइयो सब नहि देलियै अहाँ कि डेट बढ़वा दू आँय डेट बढ़बायब तऽ कमसँ कम कए महीना 3 महीना तऽ ठीक छै आ 1500 रुपया हमरा कमसँ कम अकाउंटमे भेज देब रुपैआ समझ गेलियै हम सबटा बात सबटा बात समझ गेलियै पाइ के जमाना छै पाइ वाला के वैल्यू छै अरे जकरे पास पैसा ओकरे पास बीबी एते दिन लोक सब कहै छल कि रौ फलामा तोरा कनिया के देखलियो नैहरा में फलना छोरा से मिले चिलना छोरा से मिले केकरो मोजर हम नहीं दै छलहुँ लेकिन आइ आइ अपना आँखि से देखलहुँ ई पैसा वाला के पटेने या ई मोगिया ओकरा मोटरसाइकिल पर घूमे फिरैया ऐसो आराम करैया सुआइत नहि ई हमर वैल्यू दैया सुआइत नहि तें तऽ झगड़ा लड़ाइ कऽ कऽ भागल हन एगो कहावतमे नहि छै हमर दादा सब पहिले जमानामे फकरामे कहै छलै छुच्छाके कोइ पुच्छा नहि हँ सएह हमरा आ जाहि दिन ओहि छाड़ाके जे पता चलि जेतै पूरा सच्चाइके बारेमे ताहि दिन ओहि मोगियाके ई हाल हेतै नहि घरके रहतै नहि घाटके रहतै कहाँ गेली सुनै छियै ओ आबि गेलहुँ नहि आबि गेलहुँ हम बुझै छलियै अरे चोट लगी दिल पे तो दर्द मुझे होता है हैं? जब अहाँके ओ यरवा भतरवा भागेलक तकर बाद एलहुँ अहाँ हमरा खोजै लए तब एलहुँ खोजै लए अहाँ गलत सोचि रहल छी गलत समझ रहल छी हम अहाँ लगमे रहै लए नहि एलहुँ हन चाहे कुछो कहै लए नहि एलहुँ हन बस हमरा एहि पेपर पर साइन चाही ई तलाक पेपर छै एहि तलाक पेपर पर साइन कर दियौ एहि से चलि जायब हम अच्छा तऽ तलाक पेपर रेडी कऽ के आनलहुँ हन हँ कि जब आया हूँ हमरा साइन कऽ के दऽ देत नहि हँ किया नहि करबै जब हमरा अहाँ के साथ रही के नहीं, हमरा अहाँ से कोई रिश्ते नहीं है, तो झूठो के रिश्ता में बन के हम किया रहू? हमरा आजाद करू, नहीं तलाक पेपर पर साइन करके हमरा फ्री करू, ताकि अपन मर्जी से अपन जिंदगी खुल के जी सकू, ना कि यहाँ से डर डर कर जहाँ देखो तहाँ पीछे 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 की छै। हमरा एहन कुत्ता वाला जिंदगी ना नहीं जिए के है, ताहि दुआरे तलाक पेपर पर साइन करू, हमरा आजाद करू। कथी अहाँके कहला पर हम तलाक पेपर पर साइन कऽ दिए? नहीं, अहाँ अपना मर्जी से तलाक पेपर लऽ एलियै आ चाहलियै कि ओ साइन कइए देतै। नहीं, हमरा देखू, नहीं कोनो जरूरी आयल तलाक पेपर पर साइन करके। लेकिन हमरा जरूरी है, और अगर सीधे मुंह से अहाँ नहीं करबै तलाक पेपर पर साइन, आ डिवोर्स पेपर पर साइन नहीं करबै ना, तो ऐसा आगे भी हमरा आबै छै, जाके हम केस करबै। हाँ, केस करबै कि मर्द अहाँ नहीं छोड़ि रहल यऽ, झूठो के जबरदस्ती अपना रिश्ता में बान्हि के रखल चाहैया, से केस करबै। अच्छा, तऽ हम अहाँके फंसेने छी? नहि। हाँ? अरे जब तलाके पेपर पर साइन करबाबै के छै तऽ बियाह किया केलहुँ हमरा साथे? किया केलहुँ? उ हमर नहि करितहुँ हमरा से बियाह, अहाँ यरबे भातरबा के लऽ के रहितहुँ नहिरे मे। उ हमर भूल छलै और माय बाप के गलती छलै जे अहाँ से बियाह कऽ देलकै। और खबरदार, खबरदार जे ओहि लड़का के पीछे अहाँ कखनो गेलो तऽ, और ओहि लड़का के आस पास भी मन के कोशिश केलहुँ ना, तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत। कोन ओहि लड़का के बल पर अहाँ कूदै छियै? हैं? ओहि लड़का के बल बुते रहै छियै? हैं? हाँ, अगर हम जे छूट दऽ दियौ ना तऽ हड्डी पसली तोड़ के कहाँ कोन नाली में फेंक देत ना, पतो नहीं चलत। अरे यहाँ अपना बारे में सोचू, अगर जे ओहि लड़का के पता जे चलि जेतै ना कि हम अहाँके घर वाला छी, तऽ यहाँ के की हाल करत, ई हाल करत कि कतौ भक नहीं रहब। अगर एहन जब भेलै ना, अगर ओहि लड़का के हमरा बारे में बता देलियै तो याद रखब तो ये जान लऽ लेब अहाँके, हम जान लऽ लेब। ए जो जो जान तू हमरा की लेबे? जान तऽ तोरा लऽ लेतौ उ लड़का। हैं? जाहि दिन पता चलि जेतौ ताहि दिन जान लऽ लेतौ। ओकरा आँखिमे धूला झोंकि झोंकि के कुमारि वाला नाटक कऽ कऽ के आ ओकरा जे मोहनी जाल में जे फंसेने छी, हैं? की हमरा बुझै छी? तोहर बकवास अपना आप के बड़का ऐश्वर्या राय बुझै छी? हाँ, छियै, ओहिमे कहऽ के कोन बात छै? छियै। तू तलाक पेपर साइन नहि करबी? नहीं करबो। नहि करबी? नहीं करबो। आ हमहूँ चैलेंज हमर मर्जी छै, हम नहीं करबो। लेकिन हमहूँ चैलेंज दऽ कऽ जाइ छी, तलाक पेपर साइन तोरा एक ने एक दिन करऽ पड़तौ तऽ करऽ पड़तौ। हाँ। जो जो धमकी डरा के जाइया हमरा धमकी दऽ के। हैं, आब तू हमरा की धमकी देबे? आब तोरा हम चैलेंज दऽ रहल छियौ, आब देखी तू आगे आगे हम करै छौ की। कोई छी घरवाली? कहाँ गए? के छी? ओ वकील साहब, लिए लिए, बैसू बैसू। केना एलियै अपने यो? आप ही के बेटी के कारण हमको आना पड़ा। हमरा बेटी के कारण? हाँ। हमर बेटी के कारण अहाँ किया एलियै? हम बात अहाँ के नहीं बुझलहुँ। वही घर वाला के चाहता है हम तलाक देंगे। घर वाला के तलाक देतै? हाँ। यो यो वकील साहब, एते तक बात पहुंच गेलै, लेकिन अखन तक हमरा कोनो बात के नहीं जानकारी है। नहीं नहीं, हमको लगाया था, हम तो पेपर दे दिए तलाक वाला। हाँ। वो कहा भाई कि हम जाते हैं घर वाला और साइन करवा के हम आएंगे, से नहीं आया ते हम आपको यहाँ आए हैं। ये कहाँ गया? यो वकील साहब, कहाँ जाए नहीं जाए हमर बेटी हमरा कुछो नहीं पता। अब अही कहियो वकील साहब, पहिलका घर वाला के छोड़ देतै तो हम दोसर शादी बियाह कतऽ से करबै? आय हमरा है पाई कौड़ी जे हम दोसर बियाह शादी करबै? कते धूमधाम से बेटी के बियाह कैले चली, ई सोच के कि अपन हमर बेटी अपन घर दुआर रसत बसत। आय हम जमे के कनी समझावे बुझावे छियै, गैर तैर सब पढ़ दै छियै, बहुते शासन करै छियै जमे के। गलती तऽ हमर बेटियो में है, हमर बेटी कोनो धोल धाल मसूर के दाल नहीं है। हम कहै छियै बेटी के, गे बेटी, केकरा घर में नहीं लड़ाई झगड़ा होई है, साहिब में सबके लड़ाई झगड़ा होई है, लेकिन मिलाइए के चल। आय हमर बेटी अपना ईर पर है, हमर जमे अपना ईर पर है, तो एना में केना दिन करतै? अब अही कहियो वकील साहब। आय तो देखिए, इसको दिक्कत होता होगा क्या न, अखन तो मौका है, तालमेल कर लीजिए तो ओहे जान तऽ हमहूँ बचेगा। कहै छियै बेटी के, अब गे तालमेल दाइ, के तालमेल कोनो गुंजाइश नहीं है वकील साहब। हाँ, क्या हुआ? आपको लेट हुआ ते हम आपको घर पर आए। तलाक पेपर पर साइन नहीं केलखिन। नहीं किया थे साइन तो अब कैसे नहीं होगा? कलका तऽ ठीक कलकाओ। वकील साहब, हाँ, एहि मैटर के बाद में फिर हम आके मिले छी, कोशिश करबै कि जल्द से जल्द हम तलाक ठीक है, पेपर पर ठीक है, ठीक है, साइन करवा के अहाँके हम पास जा रहे हैं तो। ठीक छै। आइ गे दाइ, तोरा दिमाग में की चले हो बाबू गे? तू हमरा खोल के बता, खोल के बता। ओहे घर में तोरा रसे के हो बसे के हो, अरे केकरा ले लड़ाई झगड़ा होय है? साहिबो में सबके लड़ाई झगड़ा होय है, लेकिन ई नहीं होय कि बेटी घर छोड़ के नहिरा ओगरे लगै है। आय, अरे पहुन माँ के कते हम शासन करै छियै, कते डांटै छियै। झगड़ा होय है तो एक दिन के दू दिन के घर वाला घरवाली के होय है, अति अति दिन एक एक डेढ़ डेढ़ साल हम नैहर में रहतिए बैस के, अगर झगड़ा भेल रहते तऽ ओहि मर्दबा के ने हमरा से मतलब है ने हमरा ओकरा से मतलब है, तऽ झूठो के रिश्ता के हम फंसा के किया रखिए। और वैसे भी मैं तोरा हमरा चिंता करे के जरूरत नहीं छै। आगे दाय, एहि मर्दबा के हम चाहे तोरा छी दोसर बियाह कतऽ से करबा, हमरा कोनो पाइ कौड़ी है? आय, तोरा तो एहि बात के चिंता करे के कनियो जरूरत नहीं छै। ओ एहि दुआरे कियाकि जखने मनसा से तलाक जे लेबै ना तखने हम दोसर शादी कर लेबै, और ओ नीक लड़का से जेकरा से प्रेम करै छै, जेकि कमाई खटाइ छै, हाँ जिम्मेवार व्यक्ति छै, ओकरा से शादी बियाह करबै हम। हमरा लड़का मिल गेल छै। एते बड़का बात तू हमरा से छुपा के रखली? छुपा कऽ की, ओहि जिंदगी में हम कैला जीती, ओहि नर्क में हम कैला जीती, घुटि घुटि कऽ कैला मरती। ताहि दुआरे हम ई फैसला लेलियै हन कि तलाक लऽ कऽ एहि मनसासँ और तब जाकऽ हम ओकरासँ शादी करू जकरासँ कि हम प्रेम करै छी। ए के छै बीच रोड पर ठाढ़ छै? साइड हट। अच्छा तू बिल से निकल रहे हन एते दिन के बाद, सामने नहीं देखे छी के शेर बैसल छै, खा जेबो खा, सामने से हट। हे, अपना आप के शेर आ हमरा मुँह समझे के कोशिश मत कर। जय मौगी के छौड़ी समझ के तू प्यार कर रहल छी, ओकरा बारे में पूरा सच्चाई पता चलतो ना तो सोझा धड़ाक सन गाड़ी पर से उतर के हमरा लगे पूछे ले। ए की कहली? कोन सच्चाई तू जानै छी? कोन सच्चाई जानै छी रे? अरे हम तो सबटा सच्चाई जानै छी, लेकिन तू नहीं जानै छी। ऊ छौड़ी तोरा आँख में धूला झोंक के प्यार मोहब्बत के जाल में फंसा के तोरा जिंदगी बर्बाद कर रहल छौ, ओकरा बारे में तू अखन तक कुछ नहीं जानै छै। प्यार मोहब्बत के जाल में फंसा के हमर जिंदगी बर्बाद करै छै? हाँ। तोरा कहै के मतलब? हमर कहै के मतलब ई छै कि जय छौड़ी के, जय मौगी के तू छौड़ी समझ के प्यार करै छी, उ छौड़ी नहीं छै। ओकर हमर दुनू गोटा के विवाह भऽ चुकल छै। तोहर ओकर विवाह भऽ चुकल छौ? हाँ। की बतैयो दोस्त, हमर ओकर बड़ी धूमधाम से बियाह भेलै, बड़ सुंदर बड़ बढ़िया घर परिवार बसै छलै। अरे कनी मनी छोट छोट बात कर बात खातिर झगड़ा लड़ाई की भेलै, उ घर छोड़ के हमरा छोड़ के उ नहिरा बसे लगलै। नहिरा में गेला के बाद हमरा तऽ साफे बिसरि गेलै। अब उ कहै छै अहाँ हमरा से तलाक लऽ लिअ, छुट्टम छुट्टा कऽ लिअ, हम दोसर विवाह करब। अब तुहे कही दोस्त, ई केना भऽ सकै छै? एक बेर रिश्ता जे जुड़ि जाइ छै ओ केना टूटि सकै छै? तुहे बता, हम केना ओकरा तलाक दऽ दियै? तुहे बताही। हमरा तऽ किछु नहि समझ आबि रहल यऽ कि तू की कहि रहल छी। हमरा तऽ एहि बात पर कनिको यकीन नहि यऽ। हाँ हाँ, तोरा ओ नहिते नहि यकीन हेतौ, किया तऽ ओ मोहब्बत के जाल में तोरा फंसेने छौ, तेहन कऽ के तेहन कऽ के फंसेने छौ, तोरा किस किछु यकीन नहि हेतौ हमरा बात के। अगर हमरा बात के यकीन नहि होइ छौ ना तो ओहि छौड़ी से जाके मिल आ ओकरा से जाके पूछी की सच्चाई छै या की झूठ छै। ठीक छै, तऽ आइए हम ओकरा फोन कऽ कऽ बजाबै छियै आओर ओकरेसँ पूछै छियै कि की सच्चाई छै। अहाँ की बात जे अचानक हमरा फोन कऽ के बजेलो हन, और वो अति सीरियस में? हाय, ऑफिस नहीं जाके छै काज करे की आ निंद कहै छली बड़ा जल्दी में कि हमरा ऑफिस जाके या काज या, लेकिन आय अचानक मिले ला बजेलो हन, कोई बात छै की? ऑफिस तऽ हर दिन हेतै, काज हर दिन हेतै। इंसान जब तक जियै छै तब तक काज कहियो नहि खत्म होइ छै, लेकिन कखनो कखनो उ काजसँ ज्यादा जरूरी कुछ और भी काज रहै छै। कुछ और काज? अरे अहाँके खातिर सबसे ज्यादा जरूरी काम रहै छलै अहाँके ऑफिस पहुँचनाइ, आई ओहो से ज्यादा ज्यादा जरूरी कोन काज भऽ गेलै? औरतों पे कभी यकीन नहीं करना चाहिए, क्योंकि औरत मर्दों के लिए मौत होती है। अगर अपना बना ले तो पति बना के मारती है, और अगर ठुकरा दे तो आशिक बना के। केहन बात करै छी अहाँ? अब जाने मन बोलो कि तुम पति बना के मारोगी हमें या आशिक बना के? अरे हम अहाँ के किया मारब? और ई कौन सा उल्टा पुल्टा बहकी बहकी बातें कर रहल छी? यहाँ ज्यादा जरूर बात छले हन। हाँ, की बात बगल किया नाप सुना बेक रहल छी अहाँ? अहाँ के कते दिन कहने छलू हन कि धोखा ने हम कहियो देलिए हन और धोखेबाज इंसान हमरा पसंद भी नहीं है। ताहि दुआरे हमरा साथ जहिया भी बात करब सच्चाई बात करब, धोखा वाला बात हमरा साथ नहीं हेबाक चाही। अरे तो हम की धोखा देलिए हन? लेकिन बड़ा सुंदर सा प्यार के जाल में फंसा क मीठी मीठी बातें क क भोली भाली सूरत देखा क बहका क फुसला क और अपन दीवाना बना क एहि कदर अहाँ हमरा बना देलहुँ कि अहाँके हर झूठ बात भी हमरा सच लगै छै। कियाकि कागज के कश्ती ज्यादा देर पानि में नहीं रहै छै, किछे देर पानि में रहला के बाद ओ डूबि जाइ छै, गलि जाइ छै। ठीक ओनाहिते झूठ होइ छै, ज्यादा देर ओ नहि टिकै छै। आइ ने काल्हि, आइ ने काल्हि ओ झूठ पर में पर्दाफाश होइ छै और सच सामने अबै छै। और सच सामने एला के बाद इंसान के एतेक ज्यादा तकलीफ होइ छै कि ओ इंसान से जाकर पूछो जकरा तकलीफ होइत हेतै, अहाँके कथी है? अहाँके तऽ झूठ बजनाइ पेशा अछि। ई की बात अहाँ कहि रहल छी? अरे हम झूठ, हम अहाँ से की झूठ बजली? अहाँ हमरा से की झूठ बजलू? अहाँ तऽ हर दिन हमरा साथ झूठ बजैत एलू हन। बताउ अहाँके शादी भऽ चुकल यऽ कि नहि? की बात सच है कि झूठ छै? बताउ। अहाँके जे इंसान के अहाँ पहचाने से इनकार कऽ देलियै ओ इंसान अहाँके पति छलै कि नहि? बताउ सच है कि झूठ छै? हम जब पुछलहुँ तऽ अहाँ कहलियै कि ओकरा हम जानबो नहि करै छियै, पहचानबो नहि करै छियै, लेकिन जबकि ओ इंसान अहाँके पति यऽ और अहाँ ओकरा पहचाने से इनकार कऽ देलियै और ओकरा सामने कहलियै कि ओ अनजान व्यक्ति के हम चिन्हबो नहि करै छी। एक पति के सामने में दोसर आशिक के कई तरह बेवकूफ बनाना है, कहाँ के फितरत है? बताओ अहाँ बताइए। जब कोई इंसान केकरो से अगर प्यार करे छै ओकरा पर भरोसा करे छै और भरोसा कखनो तोड़बाक नहीं चाहिए ओ इंसान के, नहीं तो प्यार पर से भी लोग के भरोसा उठ जेते। अरे जब अहाँ शादीशुदा छलू हन, जब अहाँ के पति छले हन, तो कोन जरूरी छले दोसर मर्द के साथ में, दोसर मर्द के साथ में ऐसो आराम करे के ओकरा फंसाबो के? देखो कियाकि जनैत हट, कियाकि जनैत एक लड़की एक लड़का से प्यार क क अपन सपना सजाबै छै कि कल जाके ओकरा साथ बियाह हैत, घर परिवार बसायब। जनैत एक मर्द भी अगर कोनो कोनो लड़की से अगर प्यार करै छै, कोनो औरत से अगर प्यार करै छै, तो ओ भी सपना सजाबै छै कि काल्हि जाके हमर संसार एहन हैत। लेकिन ओ एहि तरह से ओकरा धोखा देनाइ ठीक नहि छै। लेकिन हमरा साथ जे केलहुँ से केलहुँ, लेकिन भविष्य में दोसर केकरो साथ नहीं करबै, नहीं तो लोग के प्यार पर सब विश्वास भी उठ जेतै। चल हट। एक बार हमर बात तो सुनो, सुन, हाथ जोड़े छी अहाँके सामने, हाथ जोड़े छी, कम से कम हमर बात तो सुनू। आखिर की मजबूरी छलै, की ओकर गलती छलै? मानै छी अहाँ से हम झूठ बजली, लेकिन हम गलत नहीं छी, हम गलत नहीं छी। हट! हम नहीं गई। हट! विश्वास की डोर मैडम बहुत कच्ची होती है, बहुत कच्ची, उस धागे की तरह जिस तरह एक धागा रील में टूट जाने के बाद बिखर जाता है, उसी तरह विश्वास होता है। जब एक इंसान को दूसरे के प्रति विश्वास उसके दिल से खत्म हो जाता है तो भरोसा करना मुश्किल हो जाता है। इसीलिए आप अगर कुछ बोलेंगे भी तो उस बात पे मुझे विश्वास नहीं होगा, क्योंकि तुम विश्वासघात मेरे साथ कर चुकी हो। हट! देखो खुशी देख तुमको गम उधार लिया, खुशी देख तुमको गम उधार लिया, तुमसे भी ज्यादा तुमसे प्यार किया। सुनो हमर बात सुनो, देखो ना छोड़ के नहीं जाओ। चाहे छलै ना कि हमरा तलाक दिया, तलाक दिया। लाउ तलाक के पेपर, और पेपर पर हम अखन के अखन साइन कऽ दै छियै। लिअ लिअ, जाके ओकरा पहुंचा देबै ई पेपर आ कहबै हमेशा हमेशा के लिए हम आजाद कऽ देलियै, ओकरा आजाद कऽ देलियै। आब ओकरा जतऽ जाइके मन हेतै ओतऽ जा सकैए। अय फोफी, किया कोनै छै बाबू गै? गै हमर बेटी, किया कोनै छै? कोने से समस्या के हल होता है से कहना। तू तो अपने ना गलती कैले आय, एते सुंदर घर वाला के छोड़ के आ तू नैहरा में छे आय। कते दिन कहलियो गे दाई, केकरा नहीं लड़ाई झगड़ा होए पति पत्नी में, आई के मतलब कि घर छोड़ के चल आबै है? अरे दुख सुख काट के लोग ओहे घर में रहै है। माय, हम तो बटे गया चल। हम तो जेकरा पर विश्वास केली, जेकरा से प्रेम केली, जेकरा अपन सब कुछ मान ली, सोचले कि ओकरे से शादी ब्याह कर के अपन दुनिया बसाएब, ओकरा साथे खुशी खुशी अपन जीवन बिताएब, लेकिन वो आय हमरा बीच राह में छोड़ कर चल गया, छोड़ कर चल गया। अब की करबी, की करबी? छोड़ के चल गेलो, गलती तो तू कैली है, ओकर सजा के भोगते? आँय? तोरा हम कहे छलियो, समझावे छलियो, दाई गे, प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं फंस, नहीं फंस, तो तू की कहे छली? नहीं गे माय, लड़का हमरा से वादा कैले है शादी करते। आइ की कलको? तोरा धोखा दो के चल गेलो, चल गेलो तोरा दुनिया से निकल के। ओहेला कहे है लोग, केकरो पर विश्वास नहीं करे के चाही। अरे पति जेहनो रहे है ना, तो पति पति रहे है। आइ एते दिन तोरा भ गेलो छोड़ला, आँय? फिर भी नमनवा आबै हो जाय हो, किया कि ओकरा दिल में अखन तो तोरा लेल माया हो, दिल में प्यार है, ताहि दुआरे तोरा से भेंट करे ला आबै हो। लेकिन तू ई बात के मोजर नहीं दै छी। अरे अभियो कुछ नहीं बिगड़लौ है, अभी भी समय हो, तू अपना घर चल जो, अपन घर बसा, पति के साथ रह। बस हम इहे कहो बेटी, आब तू रास्ता भटकबी तो तू ना घर के रहबी ना घाट के रहबी, कतौ के नहीं रहबे तू। ताहि दुआरे हमर बात मान, हमर बात मान ले। सही कहली माय, तू सही कहली। तू हमरा सब दिन तक समझावत एले कि दाई एना नहीं एना कर, लेकिन तोहर बात हम कहियो नहीं मानलिए। आज जाकर हमरा समझ में आयल कि सही में जहाँ इंसान के एक बेर शादी हुई वही अपन जीवन बिता दे के चाही, वही पति के नाम से। लेकिन हम वही पति के पति नहीं बुझली, हर हमेशा ताना बना, हमेशा बेइज्जती, हमेशा बेइज्जती। लेकिन अब नहीं, अब एना नहीं होते। अब हम जाए छी वह घर में वापस, वह दूल्हा के पास। हम जीबे तो ओकरे नाम से और मरबे तो ओकरे नाम से। आइ काल्हि लोक केकरो पर विश्वास नहि करै छै। एकेटा पत्नी होइ छै जीवन साथी, ओकरा पर लोक विश्वास करै छै, भरोसा करै छै। जब इएह पत्नी भरोसा तोड़ि दै छै, विश्वासघात करे लगै छै पति के साथे, तऽ कतऽ भऽ के लोक रहतै, कतऽ भऽ के रहतै? उएह हमरा साथे भेल। केहन सुन्दर बियाह शादी केलहुँ, कहलहुँ घर परिवार बसत, आ घर परिवार की बसत, आओर उजैरे गेल। ताहि दुआरे आब तऽ पत्नियों के तलाक दैये देलियै। जा रहल छी अपन परदेश, ओतै घर द्वार बनायब, ओतै शादी बियाह करब, ओतै घर बसायब अपन। अहाँ तऽ बाहर परदेश जाकऽ अपन घर बसा लेबै, हमर की होतै? अरे किया एलहुँ आब फिर? अहाँ जाहि लायक जंजाल में फंसल छलहुँ ओ तऽ काज अहाँके कऽ देलहुँ। तलाक पेपर पर साइन चाही अहाँके, ओ साइन तऽ हम कऽ देलहुँ। वकील के पास या कागज लऽ जा। हाँ, वकील साहब के पास हम गेल छलियै। हाँ, जे कागज पर अहाँ साइन कऽ के आयल छलियै, हमर कागज के फाड़ि कऽ आबि गेलियै। देखू, अहाँ फाड़ि दियौ चाहे कुछ कऽ दियौ, आब तऽ यहाँ अपना जिंदगी से हमरा तऽ हटाइए देने छियै। आब बुझियौ हमहूँ हटा देलहुँ। देखू, वो हमर सबसे बड़ी भूल छलै जे कि अहाँके नहीं समझ पेलहुँ हम। लेकिन हाथ जोड़ के अहाँके प्यार पकड़ के माफी मांगे छी। अगर हो सके तो हमरा माफ कर दो और अपना साथ अपना घर ला चलो, किया कि हम समझ गेलिए हमर पूरा दुनिया अहाँ में और अहाँ के घर में बसल और कहीं नहीं, कहीं नहीं। अरे पागल चलिए हम जे कि अहाँ के नहीं समझ सकले, अहाँ के नहीं समझ सकले। सही कहलो, औरत के ना जाते प्यार और खुशी ओकर पति दऽ सके है, ओते कतौ कोई नहीं, कहियो नहीं, नहीं दऽ सके है। ताहि दुआरे हम जेके माफी मांगे छी, जे भी जाने अनजाने में गलती हमरा से भेल हमरा माफ कर दो और चलो घर चले छी। आइ के बाद एहन कोई गलती नहीं होते। हम कते बार समझाबैत रहै छलहुँ कि पति पत्नी में केकरा ने झगड़ा लड़ाई होइ छै, एहिके मतलब ई नहि कि घर दुआर सब छोड़ के अपन पति के छोड़ के आ कतौ घर दोसर ठाम बसबै के सपना देखी। एहन कखनो नहि करैके चाही। जेहन गलती अहाँ केलहुँ ओहन गलती आइ काल्हि के बाद नहि करब। नहीं, कहियो नहीं, माफ कर देलिए। ठीक छै, अपना घर जाकर दुनू के रहबै यार। ठीक छै, चलो। पक्का? हम तऽ घर दुआर सब सबटा छोड़ि छाड़ि के जा रहल छलहुँ परदेश। कहलहुँ अब तऽ हमरा कोई या नहीं घर में जे घर पर रहो। केना नहीं कोई? अरे हम छी ना। अब चलो, वो छोटा सा संसार में अपना दुनू प्राणी खुशी खुशी जीवन बीते। ठीक छै, चलो। देख ले सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अरे कते बड़का गलती हम करे छलिए। वैसे भी पति पत्नी में सबके झगड़ा लड़ाई हो छै, एकर मतलब ई नहीं कि छोटा सा झगड़ा के कारण घर दुआर और अपन पति के छोड़ कर नहर में बसे लागू, कहीं और कोई और सपना सजावे लागू। एहन गलती कखनो नहीं करब। अगर एहन अहाँ सब जाने अनजाने में कहीं करबो करब ना तो फिर ओहने धोखा मिलत ना कि हमरा मिलत। किया कि औरत के खातिर पूरा जिंदगी ओकर पति होइ छै। पति एते प्यारे दुनिया में कोई नहीं कह सके है, किया कि पति एहन छै जिनका में हर रूप देखे के मिले छै। कखनो डांट के, कखनो हंसा के, कखनो कना के, हर तरह से पत्नी के राखे छै, हर तरह से। एहि दुआरे कहै छी ओहि पति के छोड़ के अगर कतौ निकल ले तो फिर जिंदगी भर भटकते रह जा, कतौ कोई रास्ता नहीं मिलत। ताहि दुआरे हमरा सबके गलती अहाँ सब कखनो नहीं करब।